कैलाश पर्वत छोड़ के जाना होगा, क्योंकि हमारा भक्त लोग का बहुत दिक्कत है। जितना दिक्कत होगा हम पूरा गठरी में बांध के लेके चला जाएंगे। और इतना भेष बदल के हम जा रहा है सेवक के पास, बहुत हमारा असली सेवक है वो लोग, उसका जितना कष्ट पीड़ा होगा सब हर के हम जाएंगे। ए भौजी नहीं कानू, अहाँ कते कनने छी, नहीं कानू, हमरा तऽ बड़ी झूठ बुझाय ई बात। बुआई सब बताबैए कि घर यो एहने चली फलना चली। भैया के घर ही जे देने चले से सबूत के दौर पर सब चीज देखे लगा। घर ही जे जूता हम देने ए, चले जूता कपड़ा चप्पल लत्ता सही घड़ी जूता चप्पल सब देखबै आ भैया के चेहरा देखलिए, लेकिन लाश नहीं देखे ले, खाली उसे कपा तबा देखे। लाश लाश नहीं बोल, एहन मुंह से सु बात नहीं बोल। भैया ठीक ठाक हो? ठीक ठाक काल हो। बतियेली तू? हाँ, हमरा तऽ बात भेल। हौ तब सीधे है के ए, काका तो सब भरोसा राख, सब महादेव के महिमा छै, ये अफवाह बात है के। एहन महादेव के कृपा रहते त हमर घर वाला नहीं मरते। ए भौजी हम सब तऽ ये जिंदे रहते ये। बेटा के खोज ए, हम कहै छी भोला बाबा के कृपा रहती ना तऽ जिंदे रहती, बात अफवाह है के। केना भैया बुझाइ छौ ना? हमरो भैया ए, मरल होती तऽ लाश देखैती ना हौ। आ कनिया के बुढ़वा ठेल ठेल के ना ना बोल चलो बम भैया जाइ चलो, छियै हम हमसब सब काल्हि बोल बम खुमा। के तैयारी में हमर कोन चलिए। गलती है? काल्हि खुमा बोल बम जाइ छियै। हमरा आके घर में मरल से बोलबम बोलबम जाते। हमर आत्मा गवाही नहीं दे रहला, नहीं होत मरल। चलू ना, लाश के तऽ देखबो चाही ना, फेस आ मुंह देखबो चाही ना। देखी ने हम सब चलै छी बोल बोल बम बम। जेबै ने सब ठीक भए जेतै। महादेव के कृपा रहती ना तो सब ठीक ठाक रहत, नहीं मरल हो। नहीं अभी भाईरल झूठ बात है ई। ये सब काम तू आर अपने सोचा ना कनी, हमरा आर के घर में एहन अंका है, अपना तू घर अपने में हमरा के विश्वास नहीं केकरा देबै। ई तऽ दुखक के बात है के, लेकिन भैया की करबो। बात तो सही है। एकरा घर में कई बोल 3 दिन पहले घटना भ गया, तू कह बोल वीडियो कॉल ने बतियेली काल्हि। एक तरह से तोहर बात सच हो बेटा, नहीं मरल है। हो आ भैया, यदि ओकरा 3 दिन पहले कपड़ा लत्ता देखा देल के वीडियो कॉल ने मरल तो हमरा ओहो पर शंका लगे। आ बेटा मरि गेलै, आब अखनी बोलबम जेतै केना? हो भैया देखो, सेहो बात है ना। हो भैया एहनो बात होते दोसर ठमन मरि गेल होते ना तऽ एकरा और लग फोन होती कह देने, बुझलो कि नहीं? तेहनो बात होइ छै। आब एहन दुख घड़ी में कभी चलो चल भैया अपन अपना और के तैयारी है बोलबम के, ओकरा घर में दुखद के बात है, चलो बोलबम। ओ तू आर केला काने छ, हम छी तैयो कदी हमहूँ मरि गेलियै। के कमाए वाला के की है? हम कमेबै काल्हि से, हम जेबै काल्हि से जौन कमाओ में। वाला नहीं चाहे दुनू सोना से पोता हवे। हम दुनू के पढ़ेबै आ जब तू आगे नहीं वो तो खिएबै। आब देबो परवल। काल्हि से हम जेबै जौन में कमाइ लए। कनिया तू आ दोसर कुछ हम ताके छी, कुछ खोज के कह तू। तू आ टेंशन नहीं ल ना भैया, तो जिंदे। कथी करबो भूख ले मारबो? बात भऽ जाइए। नहीं भूख ले हमरा नहीं, कथी करबो? 7 जन्म के क्रिया रहिए केने, 7 फेरे ले ले रहिए के कमा के तब कहे बियाह करे ला दोसर ये। के जुआन जहां जा कतो जा अपन कर शादी उदी द्वितीय द्वितीय मिलते तो कर कथी कर। ए क्रिया रहिए केने 7 एकेटा बेटा 7 फेरा रहिए ले ले कथी करबा? सबे के हम जब मरबै साथे मरबै। ओकरे पे तो जान चले घर में सबके पैसा कौड़ी पटाबे सब खाए पी जाए। कथी कहै छै गरीब आदमी कतऽ से कथी करबो कह? तू चुपचाप रह, काल्हि से हम जेबै कमाइ ला। अब कौन को दाल चाउर ना है घर में? कथू नहीं है, कुछ नहीं है घर में। किछो ने बाप के बना के दियो ना खा ले, भूख ले अते चूरो नहीं गा नहीं कुछ नहीं, नूनो तलिक नहीं है तो कथी खाए खाए करे छै? हम फगुनिया बियाह से कनी मांग के लाबै छी रोटी। छोड़ ना बौआ के पहले से बात बुझ। हम रोटी मांग के लाबै छी फगुनिया बियाह से। यो कथी खेबै रोटी बुझे माने गोटाइयो साफ है पानी उरी पिया। अगर कुर्बानी रहते आई भेजने विदेश कौन तो नहीं रहते कौन हमर धोखे घर कौन वाला। भगवान पैसा के लोभ लालच में भेज देल के विदेश। देखी खाली 2 रुपया कमैत है अपना गांव में रही। सुन रे कि हम पढ़ाबै छियै कते के बेटा विदेश आँख के सामने में रही कमा कमा के देखो तो बिल्डिंग पे बिल्डिंग, खेत पथार घर आड़ी सब ले किता किता आए या घर घराड़ी के लालच में तो हमारा तोरो सबके सुख लागे पठेलियो। कोन गलती केलिए? कर्जा ऋण लगा पठेलियो बुआ के जनकपुर काठमांडू दौड़ते दौड़ते बाप रे केने हम से हमरा ई दुख देला हे महादेव। अब ऊपर वाला के घर में कथी कहले तू? कथी घर में करिए जा रहे हम तो आप कथी करे बैठा लगे नहीं हमरा कुछ सुहाई। अरे बाबा अरे केला का हमरा धैर्य गाली बिजली के बिल बस सबके बेट बेट आज से पढ़ो नहीं जेबे हम। अब बाबरे मर गेलो तो सब कोई किचकिचाबे चलो। सरो और किचकिचाबैत रहे, कहे का पाइ लाग त पढ़ देबो, नहीं पढ़ देबो। अब पप्पा तो मरे गेला, पाई कतऽ से देते? देखे से घर में खाई वाला नहीं है। बाबा चला काने छ तू? नहीं कानो ना, अब तो जे भेले जे भेले छोड़ दो ना। जी बाप कमाई चलता स्कूल में ना बोर्डिंग में लिखा समझ पढ़े लिखे चले। अब छोड़ चलि गेलै, आब कथी करबो? अब छोड़। अब केना पढ़बे लिखबे, कथी करबे? अब चिंता से मर छै, घर में देखी कुछ नहीं। ए बेटा, कथी गई? नहीं कान। 10 रुपया दो ना, 10 रुपया। ए बेटा, बाप रहे चलो विदेश में, कमा के भेजे चलो तो सब दिन दे चलियो दोनों भाई के 10-10 रुपया, स्कूल जाए चलो। तो माय गए। अभी कता से दियो रो, कोई कमाई वाला नहीं हो। कथी करबे? आ फगुनिया के भैया नहीं है बेटा, अधिक अधिक के लुगान बाग खिया खियाबत रहे। रे बेटा, दोसर जगह नहीं कर, मन के अपन रह। सर कथी कहेगा? पाइ दे दे तो पढ़, नहीं पढ़ देबे। आ सब छोरा सब किचकिचाबैत रहेगा। छिलका ब्रिज पर बैठाबे। थाना मारत रहे रो बेटा। आज सामने जब पढ़ सापत्ती तू सब पढ़बे, तू सब नहीं पढ़ा, तोरो से कोई पाई देबी तो नहीं टेंशन ले, छोड़ दे, नाम ताम कटा ले रे। रात खाई छी त दिन ना जोगै छी, आ दिन खाई छी त रात जोगै छी। बाबा हो, ला खा लो खाना। कथी खाइ छै बुआ? कौन तमे सोहेबे नहीं करी। ला खाना, ये खा लो, मुर्गिया आई जल के तो मुर्गिया खा चुप लो। रहो, नहीं कान, चुप रहो। नहीं खाए के मन कर। लू भाभी आए, खाओ मन खराब हो जाए। अब नहीं खेबै। कौन को खा लो ना। करिया करी। नहीं खेबै हम। मन खराब है, खा लो ना। अरे मां, खा ले। हम नहीं। नहीं खेबै तैयो हंसी। कौन को खा लो। रे बौआ, करिया सबको बेटा, एक हम मुट्ठी दे। देबो। दही करिया खा ले। खा लेला। खा ले नहीं रे बेटा, हम जाने तलिक खा ले नहीं हो बुआ, तो खा ले। हमारे मन नहीं हो तो शांत ताले तलिक हम नहीं खा खेबै। ले ना। My बौआ। भोला बाबा के कृपा रहते ना सब कुछ भ जाते। ठीक कर देते। देखो ना, खाओ ना। बेटा, हम नहीं। बौआ है, करिया के दे, हम कोठी लऽ करिया। मुची के बेटा सब सब कोई कथी कहै छै? तो बाप मरि गेलो, मरि गेलो, आब कथी पढ़बे? बेटा, छोड़ दे, एकरा से बात पर ध्यान नहीं दे। हैं? खा ले, खा ले। खेलत जाइत रहे। नहीं खाओ, तू खा लो। के कह चलो कोनो कोनो काट देबे साथ। खा ले ना। नहीं, नहीं, कथी कथी कहैत रहे हैं? खेल के खा ले, आबै छै तू मैं- सब से? मैं खा ले। आब तू सब नहीं मैं खेल ले, तो खा बाप ले। मरि गेलो। चल तो ओकरा अब तू ते काट देबे सार के, तू चल ना। नहीं के खेबै। कह दो। ई मुची के बेटा। नाम बौआ, कथी करबो बौआ? एनाहिते आब लोग कहतौ, कथी करबो? खा ले माय, खा ले। को बेटा, तू बर्दाश्त को ना, कर। हम नहीं। खा ले, खा ले। नहीं खेबो रो। खा ले ना। ई चौरा के जगह कत गेलै? ये देखल जाइ छी, देखल जाइ छी, रुक त, देखल जाइ छी। देखी तो बौआ, देखी तो, देखी तो। अपने से जाओ ना मारो। हम जाओ ल त हम देखी त विपद के मारल छी त कथी कहै छै? एकरा सबके घर में कतौ नहीं होए, सब दुख हमरे सबके दे हो भगवान हो। जब छीने के चला त चला गइला हो। हमको क्लास पर्वत छोड़ के जाना होगा, क्योंकि हमारा भक्त लोग का बहुत दिक्कत है। जितना दिक्कत होगा हम पूरा गठरी में बांध के लेके चला जाएंगे। और इतना भेष बदल के हम जा रहा है सेवक के पास, बहुत हमारा असली सेवक है वो लोग, उसका जितना कष्ट पीड़ा होगा सब हर के हम जाएंगे। हम देख छी वेशभूषा सब चेंज कर लेली, अब जाइ छी सेवक के घरे। आब ओकरा समझा बुझा के जते दिक्कत रहतै सबे गठरी में बान्हि के आ लऽ जेबै, अपना दरियाव में छोड़ि देबै, बुझलियै कि नहि? ओकरा समझा बुझा के राखऽ पड़तै। ओकर पति मरल नहि है। ई गौआ समाज सब एकरा सब बोर करी, पति मरि गेलै, झूठे के फोन तोन कऽ देलकै। हर हर महादेव, हर हर महादेव, बम कलाशपति है। कोई बचबा घर में हो?